बहुत बहुत स्वागत करऽ चाहब आ बहुत बहुत धन्यवाद करऽ चाहब एतऽ बैसल समस्त मौगी मनसा, छौड़ा छौड़ी आ अंतिम साँस गिनैत बुढ़बा बुढ़िया के ओहि खेला मे जकर नाम अछि के सार बनत करोड़पति रे। आइ गरम सीट पर फेरसँ पोन मे बर्फ रगड़ि कऽ जे बैसता हुनकर नाम छनि श्री महेंद्र उर्रा। तो जोरदार थोपड़ी के संग स्वागत करे जाय जाओ श्री महेंद्र उर्रा जी के। एक बेर फेर बच्चिता सनक ड्रेस पहिर कऽ गरम सीट पर बैस चुकल छथि श्री महेंद्र उर्रा। उर्रा जी देखो पोनक चाम नहीं जिर जाए। तो महेंद्र उर्रा जी, सबसँ पहिने हम जानऽ चाहब जे अहाँके एहि भुस्सा भरल दिमाग में गाजा के दुकान खोलबाक विचार कोना आयल? बात एना छलै जे हमर विवाह नहि होइत रहए। हम बड़ा खेकनल रही विवाह लेल। बियाहक नामे सुनते हमर जवानी जंप मारऽ लागल। कोनो सार घटक अबिते नहि रहए हमरा लेल। कहियो काल जेहो आयल सेहो सार हमरे सुति कऽ चलि गेल। एक दिन हम तौला में मुंह दए भोकारि पारि कनैत रही, तखने हमर दोस्त आयल गजेंद्र गजेरी। कहलक चल दोस्त गाजा पीबऽ लेल, आइ हम गाजा के भोज दऽ रहल छियौ। ओतऽ गेलहुँ तऽ 5-7 दर्जन लोक ततेक सोंट घिचलकै जे पूरा धुआं धुआं भऽ गेलै। जेना लगलै कि गाँव में आगि लागि गेल होय। गामक लोक अगिमुझौनी टीम के बजबऽ लागल। हाँ, गाजा पीबते गाजा दुकान खोलबाक विचार केलहुँ आ मौगी सबके लेल 50% के छूट दऽ देलियै। ओ दिन रहे और आइ के दिन ये 3-3 गो बहु ये हमरा लग। तो महेंद्र उर्रा जी, आब चलू पहिल प्रश्नक तरफ चली। तो कंप्यूटर स्क्रीन पर अहाँ के लेल ई पहिल सवाल। एहि सवाल के जवाब देला पर अहाँ के भेट सकैत अछि एक जोड़ी फटलका कचिया। तो उर्रा जी, कंप्यूटर स्क्रीन पर अहाँ के लेल ई पहिल सवाल। अहाँ के सवाल अछि, एहि बेर गाम में ढोनमुनिया के जिलेबी के जारन चोरा कऽ के भागि गेल रहे? अहाँ के ऑप्शन अछि, ऑप्शन ए सरपंच साहब, ऑप्शन बी मुखिया जी, ऑप्शन सी ललटेमा मुसहर या ऑप्शन डी सरपंच साहब के बेटा। एहि प्रश्नक सही जवाब अछि ऑप्शन सी ललटेमा मुसहर। बिल्कुल सही जवाब। अहाँ जीत चुकल छी एक जोड़ी फटलका कचिया। समस्त मौगी मनसा सब जोरदार थोपड़ी से हिनकर स्वागत करू। अहाँके कहऽ पड़त जे अहाँ केना बुझलियै जे ऑप्शन सी ए ललटेमा मुसहर हेतै? बात एना छलै कि ललटेमा मुसहर 40 बरख में फेर से शौखे बियाह केलक। ओकर नवकी कनिया निमन देहगर दसगर छलै। ललटेमा कतौ काज करऽ जाय ओकर बहु के निहारे ले छोड़ा सब टाटक फाँक में एकटा ने एकटा मुड़ी घुसिएने रहै छलै। जै के चलते ललटेमा के 15 दिन पर टाट बदलऽ पड़ै छलै। एक बेर हमहूँ कोशिश केलहुँ फाँक में मुड़ी घुसियाबऽ के, सहू सेह मुँह कान नोचा गेल। तैं बुझल अइ जे ललटेमे जलेबी के जारन चोरेने हैत। तो महेंद्र उर्रा जी, चलू दोसर प्रश्नक तरफ चली और एहि प्रश्नक सही जवाब देला पर अहाँ के भेट सकैत अछि हाथ मटियाबै लेल चिकनी माटिक ढेला। तो अहाँ के प्रश्न अछि, एहि बेर बेलवारक दुर्गा पूजा में मारि किया भऽ गेल रहे? अहाँ के ऑप्शन अछि, ऑप्शन ए मीना बाजार में किछु खुरलुच्ची छौड़ा सब मौगी बनि कऽ घुसि गेल रहे, ऑप्शन बी दिलतोरिया के ओढ़नी के कारण, ऑप्शन सी ऑर्केस्ट्रा में पुरुष डांसर के नचैत नचैत केस खसि पड़ला के कारण, ऑप्शन डी एकटा महिषक भड़कला सँ। ऑप्शन बी दिलतोरिया के ओढ़नी के कारण। अहाँ केना बुझलियै जे ऑप्शन बी दिलतोरिया के ओढ़नी के कारण हेतै? मेला में छौड़ा छौड़ी कसगर भीड़ रहे। दिलतोरिया अपन सै संगे मेला देखा बन ठेन के आयल रहे, एकदम पूरा बनरी लगे। ओतबे में एक खुरलुच्ची छौड़ा ओकर ओढ़नी घींच देलके, से ओकर सै देख लेलके। ओहि छौड़ा के लात चाट थोपड़ा थोपड़ी लस्सम पस्सम घुस्सा घुस्सी ओध बाद क देलके एकदम से। सबके बैंडेज पट्टी के लेल हमरा लग के मवेशी अस्पताल ल जा पड़ल रहे। तें हमरा याद ये कि ऑप्शन बी हैत। ओहो महेंद्र उर्रा जी, ई गलत जवाब छलै। एकर सही जवाब अछि ऑप्शन बी। ऑर्केस्ट्रा में नचैत नचैत मौगी बनल पुरुष डांसर के कई केस खसि पड़लाक कारण। ओहो महेंद्र उर्रा जी, जवाब अहाँके गलत भऽ गेल। से कोना यो? देखियौ हम अहाँके समझाबै छी। एहि बेर लोहा चौक के कमिटी सदस्य सब वादा केने छलियै लोक सबके जे चंदा तू सब बढ़िया से दही, एहि बेर हमसब मौगी डांसर अनबो। लेकिन चंदा तऽ भेलै, मुदा सबटा चंदा खा पीब लै जाय गेलै आ पुरुष डांसर के केस लगा लगा के ऑर्केस्ट्रा में नचबा देलकै। तऽ भेलै यार ई जे ऑर्केस्ट्रा में नचैत नचैत ओहि पुरुष डांसर सबके केस खसि पड़लै, लोक सबके पता चलि गेलै। बस ओकर बाद हुर भेलै, सब गर्दम गोल उड़ा देलकै कुल के।